स्वाधीनताक अमृत महोत्सव। स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग एकटा राष्ट्रक जन्म। भारतक गौरवशाली स्वतंत्रता संग्राम आधुनिक विश्वक एखन धरिक सबसँ पैघ संघर्षमे सँ एक अछि। आकाशवाणी अहाँ लेल प्रतिदिन एहि संग्रामक एकटा झलक लऽ कऽ आबैत अछि। आइ जानल मानल स्वतंत्रता सेनानी बलवंत राय गोपालजी मेहताक पुण्यतिथि छनि। 19 सितंबर 1965 के भारत पाक युद्ध काल हुनक मृत्यु भऽ गेल। ओ अपन पत्नी आ किछु आन लोकक संगे जाहि विमान में यात्रा कऽ रहल छलाह ओकरा पाकिस्तानी वायुसेना मारि गिरेलक। तखन ओ गुजरातक मुख्यमंत्री छलाह। 19 फरवरी 1900 ईस्वी के भावनगर में जन्म लेनिहार बलवंत राय गोपालजी मेहता 1920 में स्वतंत्रता आंदोलन में शामिल भऽ गेला आ औपनिवेशक दमनक जमि कऽ विरोध केलनि। तहिया औपनिवेशक दमनक विरुद्ध डटल रहनाइ बड्ड कठिन छल। बलवंत राय मेहता कला स्नातकक पढ़ाई पूरा केलनि, मुदा देश प्रेमक चलते औपनिवेशिक सरकारसँ डिग्री लेबासँ मना कऽ देने छलाह। स्वतंत्रतासँ पहिने भारतमे पैसल साम्राज्यवादी शक्ति सब पर अपन विचार सार्वजनिक करबाक बाद ओ 1920 मे असहयोग आंदोलनमे शामिल भऽ गेला आ स्वाधीनताक लड़ाईमे जी जानसँ जुटि गेला। ओ गुजरातक स्वतंत्रता आंदोलनकेँ आगू बढ़ेबा लेल 1921 मे भावनगर प्रजामंडलक स्थापना कयलनि। मेहता 1930 सँ लऽ कऽ 1932 धरि सविनय अवज्ञा आंदोलनमे सेहो हिस्सा लेलनि। एकरा संगहि ओ अन्यायपूर्ण टैक्स लगायल जेबाक विरुद्ध इतिहास प्रसिद्ध 1928क बारडोली सत्याग्रहमे सेहो सक्रिय भागीदारी कयलनि। हुनका भारत छोड़ह आंदोलन में भाग लेबाक लेल 3 सालक सजा सुनायल गेल छल। ब्रिटिश राजकाल बलवंत राय मेहता 7 साल जेल में रहला। सन 1957 में हुनके अध्यक्षता में बनल समिति देश में लोकतांत्रिक विकेंद्रीकरण पर अपन रिपोर्ट देलक, जकरा आइ हम पंचायती राजक रूप में जनै छी। बलवंत राय मेहता समितिये के रिपोर्टक न्याय पर भारत में त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्था लागू भेल। ई समिति स्थानीय निकाय सबके नियोजन आ प्रशासन पर पूर्ण नियंत्रण देबऽ लेल कहलक। मेहताक ई काज बड्ड सनगर रहल, जकर लाभ आइ समाजक निचला वर्ग धरि के भेट रहल अछि। पंचायती राज व्यवस्था के बरुआर बनेबाक संस्तुतिये चलते बलवंत राय मेहता के पंचायती राजक वास्तुकारक रूप में जानल जाइ छनि। समर्पण आ दृढ़ व्यक्तित्वक धनिक बलवंत राय मेहता अपन पाछू एहन अमर धरोहर छोड़ि गेल छथि, जकरा चलते इतिहास में हुनक नाम सदिखन अमर रहत। एकरा संगहि स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग श्रृंखलाक ई अंक समाप्त भेल। भेटै छी काल्हि अगिला कड़ी में।